चाही बेटी के नाम कोनो चलैया त हमरा देह में धाय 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 आग लागल लगैया निकल जा मर जाइए जर जाइए हमरा से। तोरा बेरी बेरी कहने रहियौ ना कि पहिल बेर बेटी जब भेलौ हम जांच करबैली तो ओइ बेटी के हम खलास करा देलियै तो दोसर बेर जब बेटी भेलौ तो एकरा किया रख लेले कि निकल हमार दोनों बबुआ एगो सूरज एगो चांद देख हाँ ये ल, झाड़ू ल के कहलक झाड़ू से बाहर ले आ मैं कहाँ गेलै हन नहि छथिन माय जब अरे लाउ ने करै छी हम नहीं करबै नहीं तऽ के नहीं करतै घर में एहन अवस्था में नहीं करे के कहीं कुछ भऽ गेलै तब की होतै आँय? किछु नहि हेतै है ना किछु नहि हेतै किछु नहि हेतै गर्भवती महिला के कहै छै जते काम काज करतै जते शरीर के फ्री रखतै ओते बढ़िया रहै छै हाँ तुम टाइम टेबुल आ हर आइ झुकि के जे ई काम करबै की होतै एक तऽ केना केना जिद पर ठानने छियै कि केनतो नीके सुखे भऽ जाय आ ओहोमे चाहै छियै गड़बड़ा जाय अरे भऽ जेतै नीके सुखे अहाँ टेंशन किया लै छी हम टेंशन लै छियै अहाँ ये ज्यादा टेंशन नहि लेल करू इधर आओ इधर आओ अहाँ खाउ पीउ कोनो दिक्कत होतै हमरा बतायल करू ठीक लेकिन ई काम ताम नहि करू जतबे कहै छी ओतने ना, मानल करू काम ताम नहीं करू सोफा पर सुतल रहू गई। पलंग पर खा पी के आ बेटी जन्माबैत रहू तऽ की भऽ गेलै की भऽ गेलै तू किया नहि केलही अरे जे ई बाप करे है से किया करियो से किया करियो तऽ तू कोन तऽ हमरा चाहै छी कोन कि नहि कोन हमरा होय। घर कोरा के पोता दिया वाला छौ जे खुशी में हम छम छम गे छम छम पोता पोती में की रखल है तोरा चक्कर में तोरा तो एगो कहने पोती छले तोरा कहने पोता गिरबेले कि पोती नहि तोरा कहने पोता पोती आ बेटा बेटी में फर्क आ नहीं जब छै आ पोतिये होय वाला हो तऽ की दिक्कत इएह जो दुआरे हम तोरा कहै छलियौ तोरा जाँच बुझऽ के चाही कि जब पहिला बेर के बेटी भेल रहू हम जचबैलियौ उ खसा देलियै तऽ दोसरो बेर जचैलही आ बेटी कहलकौ तऽ उम्हरे ना खसा देती रे जुअन ना कुत्ता नहीं खस देखियौ। तोहर कहला से कहला आँय? जे कभी से करिए सब आदमी जे बेटे लेतै तऽ फेर बेटी कतऽ से अयतै से कह ये सबके रिक्स नहीं ले ले छियै हमरा चाही गई हमरा मैं। पोता चाही पोता हमरा पोती ये नहीं आइ काल्हि चाही में पोता पोती में कुछ नहीं रखल है बुझलही पोतियो होतो तऽ पोता के नाक काटतू ते ओते लूर नहीं सीखो हमरा जिद हमहू पर तोरा ठानने। जनमैने छियौ बुझले हमहू तोरा होतै जनमैने छियौ गे, कभी तऽ चारि गो पाँच गो होतै बुझलही बेटिए से अगर सब किछु रहितियै तऽ बेटी हम नहीं जनमैले रहितियै हम बेटा किया जनमैलियै तो हमरा नहीं छू सकै दै छै गई। जब तक ई जब तक ई पेट में के कुलक्षण के नहीं बाहर करबै तब तक हमरा छू नहीं सकै छै तू कहै छौ गाड़ी ताड़ी नहि दिहे कुछ भेल नहि तऽ जुलुम भऽ जेतौ बुझलै ने जहिया से सुनलियै जेकरा फेर बेटी हुआ वाला है देखै छै तऽ धाँइ धाँइ हमरा देह में आग लगैत रहैए। ए, पोता चाही ये किया नहि समझै छी तू रे अखनो किछो नहि भेल अखनो किछु नहि भेलैया 2000 बेसी कऽ के डॉक्टर के देबही एकरा खलास कऽ दे तोरा कहले से तोरा कहले से गे बार बार जे कहते शरीर खराब भऽ जेतै की बुझै छी तू हम मरि जेबै से मंजूर छी लेकिन हम अपन बच्चा नहि हटा सकै छी हमहूँ छियै भले सपोर्ट में टेंशन नहि लिअ एकरा कहै से बुढ़िया के कहै से चलते भले जे हिनका कभी रहले से बेटा बेटी तोहे सब रह घर में तोहे सब जे मन होइ छौ से कर आब बताब हम जे मन होइ छौ जेना मन होइ छौ दुनू प्राणी कर के तू हम खुश किया गार्जियन नहि होइ नहि छै छी हम किया खुश रहू रे किया खुश रहू ई खुश बेटा रहू, ई सोच के ई सोच के कि पोता आबऽ वाला छी ना बताब हम ये पट्टी एवरी आबऽ वाला एवरी छै। पोती होते तऽ फिर पोता नहीं कुल होतै। बोरा। ई पोतिये खाली होतौ पोतो होतो हमरा हमरा नहीं चाहिए हमरा पोता आ चाहिए गलती- चाहे चाहे पांच टा जन्मो चाहे 10 टा जन्मो लेकिन हमरा आ पोती नहीं चाहिए। नहीं चाहिए हमरा आ कहीं आई बेटा नहीं पोती चाहिए के हमरा बाद फिर बेटी पोतिये चाहिए होतै तब है ना हिनकरा खुश रहे के छन त रहते ना नहीं आ यदि बच्चा न खसबैली तो तो बुझ रखी है देख छ बुझ रखी है तो कर डरामा बड़ी लेटो हो गेलै खेती में जा जाओ कथी भेल काकी मने कथी भेल काकी आ अभी हम पैसा कहिया खेती देबै जा रहल छौ अहाँ टोकि देलियै हैं अच्छा खेती जा रहल छियै आ मतलब टोकि देलियै आ जब पैसा लेलियै तखन नहि हम टोकने रही तखन हम टोकने रही कि अहाँ आयल रहियै हमरा लग से अहाँके कहू ने। पैसा नहि देब हैं तऽ कहिया नहि देब देबै पैसा कहिया देब से कहू ने कहिया देब कहिया देब हाँ। पैसा होय तऽ देब हैं तऽ पैसा कहिया हैत से कहू ने हाँ तऽ अब खेतीमे करि रहल छी ने से कोबी काट कोबी हो रहल है बेचबै तऽ हम अहाँके पैसा देब कोबी काटब तऽ अच्छा मतलब कोबी बेचबै काटबै तब अहाँ मन हैत तऽ देबै आ नहि मन हैत तऽ अहाँ 100 दिन कोबी काटै छियै बेचै छियै ई बात किया बोलै हम छी कि ओतेक जब मन दान होतै तब पालतू देबै वाला बात नहि बुझै छियै बुझलियै हमरा आइ शाम तक पैसा दिअ लऽ कऽ आइ शाम तक? अहाँके कतेक डेट फेल भऽ गेलै से पहिले कहू कोन डेट एके बेर तऽ फेल ना भेल हैं झूठ जे नहि टाइम बाजू कथी एक झूठ बेर भऽ बाजै छी? गेलै अखन लै के रहै तऽ दुहार के माटी खेने रहियै कहै छै लै कला में क्यों न जाना दै कला में पूरा गाम के लोग जाने तऽ के जानबे अहाँ जाना आबै छी ने चौक पर टोकि दै छियै रस्ते पैरे टोकै छियै तऽ के जानबे माने हमर रास्ते इज्जत कोई पर नहीं है कथी हमर इज्जत नहीं है ओ माने जहाँ तहाँ हमर बेइज्जत इज्जत करू नहि रहै जखन लऽ बजा गेल तखन तऽ भागि घर जाइ पर छियै, किया अखन नहि रहै आबै छियै। छियै तऽ घर पर आबै छी तऽ अहाँ नहि रहै छियै भागि जाइ छियै तऽ अहाँ अयबै जब हम काम पर चलि जाइ हमरा छी से तब मुँह नुका कऽ चलि जाइ छियै एना कखनो छुपा कऽ जा रहल छियै माने हम ओ तऽ चोरा रोकि के देलहुँ ताहि दुआरे तऽ अहाँ चलि अहाँ जेतियै अहाँ चुपचाप। खातिर हम काम छोड़ि दियै कि आँय? अहाँ लेल बैठ के रहू अच्छा जखन पाइ लेबै लेने रहियै, गाँवमे केओ नहि अहाँके एकटा रुपैआ देलक, तखन अहाँ की कहै छै बैठ कऽ नहि रहल रहियै, अखन हमरा लए अहाँ तऽ बैठे लए पाइ एगो जेबै। हमही लै छी तऽ आँय? अहाँ नहि लै छी केकरो से? ओ तऽ हम लै छियै तऽ दै छियै, अहाँ जकाँ बेईमानी नहि करै तऽ छियै। कोइ शौक से नहि पैसा आँय? रखे, मजबूरिये शौक रखे। से नहि कभी रखै हमरा छै। मजबूरी छल तब ने हम पैसा लेलहुँ अहाँ से। तऽ मजबूरी छलै तऽ हमरो मजबूरी अहाँ बुझबै ने, देबै बुझाय ने तऽ अहाँ पाइ जकाँ ने। पैसे नहि लै छी केकरो से, नहि के? बेज्जत कहि जाइ छियै तऽ पूरा। बेज्जत जखनी करब देखै ने? छी ई नहि? ठीक नहि होया काकी के? अच्छा, अहाँके बड़ नीक होइया, हमरा ठीक नहि होइया? फेर ओहन बात नहि बाजल कर सकै। कथी ओहन बात? करू देह में माने हमरा रास्ता पेरा से ठोकै छी कहा तऽ जाइ छी? ठीक लागे नहि? रास्ता पेरा पैसा दै आदमी के छी। अपन व्यवहार संगे में रहै छै, बुझलियै? जे के मालवर छै आ के भिखमंगा बिलटौआ अहाँ छै, पैसा नहि से लेबै? आदमी के सबटा पैसा नहि संगे लेबै? देखाई दै छै, बुझलियै ना? फ्रीये में दै छियै पैसा? फ्रीये में दै छियै, सूद लै फ्रीये में छियै दै अहाँ। छियै, करै छी, सूद लै छियै। सूद तऽ पर लेबै ने सूद। सूद? गाछ में से झड़ा के अनने रहियै तऽ कि हम- पानी में से छानि के अनने रहियै? गंगा तऽ जी में गिर हमहूँ गेल रहै कमाइए हमरा के देब, पैसा। हमहूँ पेड़ पर से नहि अहाँके देब पैसा। तऽ कहिया देब से कहू जखनी ना? तखनी केहन आँय? आदमी से हम जखनी कर्जा तखनी। ले लेलहुँ ए, लाज शरम नहि पता होइया, नहि विचार बच नहि होइया। हाँ, चोरी कर जाइ छी। जे विचार नहि होइया अहाँके, दादा, बेशरम अहाँ सब आदमी मुँहे अहाँ नहि केने लगा। तऽ- हो, नहि लगाउ हाँ तऽ हमरा जहिया सब पैसा मुँह, होतै बुझलियै तहिया ना? दे देब। चलो की वाला मैटर छलै भाभी? की कहू ने। कहाँ जाइ छलियै? जाइ छी कोनो काज से की। ओ की सुनै छी कुछ कुछ? की सुनै छी मतलब? अरे पुतोह की जे बाल बच्चा होय वाला है। हम्म, हुआ वाला। तऽ की जे है से टेंशन पैदा कर छै घर में? हम टेंशन पैदा करै हैं? छी? बच्चा गिराओ गिराओ गिराओ। हाँ तऽ की करतै? ई कोन बात भेलै? जा। हैं? अब साले साले ओकरा बेटिए पेट में फटि जाइ छै तऽ उ बेटा होबे नहि करतै तऽ बेटीके ढंगराइ नहि रहतै? अहीं बियाह कऽ देबै ओकर? सुधीने दियौ दुनू अहीं ओकरा बेटा पढ़ेबै पुतोह के लिखेबै, ओकर सुधीने दियौ, प्रतिपाल अहीं कऽ अलग देबै। अलग सुताओ दुनू के। सुताउ। एहनो कहीं बात भेलै हन? हैं? ना अपने से गढ़ लेते अपना बेटा के। बेटा पर बेटा जनमेने छियै ने। सुनू ना। हम बेटा जनमेने छियै ने, आँय? गढ़ लेते अपने से कि भगवान के देने है? ओ। भगवान दे है। हाँ तऽ हैं? भगवाने दै छथिन ने, तऽ ई बेटी के खलास करा दौ आ बेटा होतै तऽ रखतै। अच्छा, मतलब बेसी यहाँ बुझै छियै बेटी? हाँ हाँ, हम बेसी नहि बेटी बुझै होए छी। लक्ष्मी अहाँ बेसी सुनिए बुझै है, छी। आब यहाँ एगो ई बात गौर करियौ। हाँ। बेटा के शादी विवाह कऽ देलियै ने, बाल बच्चा होतै ने, आ कनि छटकर होइ दियौ और कनि बुझे दियौ, अहूँके भिन्न कऽ देत आ जे से बेटो भिन्न भऽ के चलि जायत अकेले कऽ। आ बेटी जे रहत तखन अहाँके आहा मायके बड़ तकलीफ होय, माय उठा के लऽ जायत। किया नहीं बेटी पूछतै? है। किया कि जमीन जथा बेच के बेटी के जे घर घर तोड़ के आ घर जे बना देने रहबै दोसर गांव में तऽ केना नहीं बेटी पूछतै? तऽ हमर बेटी चाय से पानी बढ़ के आ दू बेटा महीना नहीं बाद। होय है, लेकिन अहाँ कहै छियै जे ओकरा हाँ? डाइवर्सन करवा देला, ओकरा मारि देला, आ बताउ दुनिया में हाँ, की आबै करतै देना बेटी लेके? हैं? ई बताउ। बेटी लऽ के की करतै? पहिला टेंशन रहै छै बेटी के पढ़ाउ लिखाउ, ओकर प्रतिपाल करू, तकरा बाद जे छै से जमीन जथा बेच के ओकरा है। कहै छै नीक घर बर कऽ हाँ, तऽ की दियौ। आ भऽ गेल? ओहू से होय तऽ कहै छै बाप भाई के पगड़ी लऽ के केनहु कूद जाय। हमरा नहीं चाही, नहीं हम बेटी जनमैली ना हमरा चाही। नाचै छी कथी लए? अहीं के संतान हेतै कि हमर संतान हेतै? अहाँ आश्रम में है, दऽ एबै। कथी के जाउ ना। संतान? हैं? जब बेटा जन्मतै तऽ हम मान, बेटी जन्मतै अहाँ तऽ हमरे दऽ जन्माउ, हमही पोस पालि लेबै। बुझली? ताहिमे अहाँ हल्ला कर कोन जरूरी है? हम ही पोस पाल जकरा से बाल किया बच्चा- पोसबै दोसर के जन्मल के? अरे अहाँ बुझ नहीं अहाँके पार बड़ लागल। शौख यऽ बेटी अहाँके जन्माबै के नहीं तऽ पार जन्माउ लग गऽ। अहाँके नहीं पार लगे है ने बुझली? बच्चा पोसनाइ आ ज्यादा खर्चा ज्ञान लागत नहि ने। दियौ हमरा। ए, बुझली? बुझल। बेटी नाम से नफरत यऽ हमरा। नफरत। हमरा तऽ मन होइत रहिए अहूँ तऽ बेटी- अहूँ- बेटी ए। के नाम कोनो ललै तऽ मन होय ओकर राख लगा के जीव। अहूँ तऽ बेटिए छी ककरो हैं? बेटी अहूँके जमाय हाँ, दी बेटी छियै लेकिन अहूँके बेटा जनमेने छियै। अरे अहाँ- बेटी छियै लेकिन बेटा जनमेने छियै। अहूँके बाप में वएह टाइम मारि हाँ? देत ने नोन चटा के तऽ हे, ठीक एते रहे। ज्ञान नहि दी, एते एहे ज्ञान टाइम मारि नहि देत अहाँके। हे, अपना बेटा लाजे पर न होया बेटा कर बच्चा के सर मारे में की कहै छै, शर्मे न मारबा होया कोनो के। जाइ छियै देख लै हन जान छलै की भेलै नहि भेलै से। कनिया, कनिया ये। हाँ दीदी। घरमे हरदम रहै छै, बाहरो मे कनि नहि, कनि से चाय कहू चढ़ै ने। ने, चाय के मोन भेल ने। चाय चढ़ेने छियै? हाँ तऽ उएह तऽ कनि तहन छानि लैतहुँ ने। नहि, मिझा देलियै गैस। अच्छा, गैस बुझा देलियै। नहि पीथिन तऽ कहथिन तऽ। नहि, हम नहि पियब, हम पी कऽ आयल छी कनिया, बुझलियै? ठीक छी। धौर की ठीक रहबै? देखियौ, केहन बात किया बजै छी? एहन जान अछि आ तखन कहै छियै जे ठीक रहब। एगो बात कहथिन दीदी? की? बेटा बेटी दुनियामे कथी फरक छै? कोनो फरक नहि छै। केहन बात कहै छै? बेटा की करे आ बेटी की नहि करे है? एगो बात कहू, बेटा चोर छिनार नहि होइ छै? सब कुछ होइ छै। आँय? बेटा गलत कदम उठेलकै तऽ बड़ नीक। हाँ। बेटा जे चोरी छिनारी करै छै तऽ ओहिसँ माय बापके इज्जत नहि जाइ छै? नहि। समाजके इज्जत नहि जाइ छै कि जाइ छै? तऽ सभक इज्जत जाइ आ है। बेटी की करै छै तऽ ओकरा माने लोक जीने हराम कयने रहै छै। हरेक कलंक, हरेक मान मान के चलू दुख बेटिए लए भगवान देने छथिन। आब हमरा कोखिमे बेटी छै तऽ हम बेटी नहि जनमेबै तऽ हम दुनिया लोकके जेबै बेटाके देखै लए? से केना बुझलियै? अहाँ अल्ट्रासाउंड करबेने छलियै जे एहिमे हाँ बेटी छै? दीदी, चेक करा के एक बेर एनाही अल्ट्रासाउंड करेलियै तऽ बेटी छलै तऽ हमर सासु जबरदस्ती घीच कऽ लऽ जाकऽ हमरा घरोवलासँ लड़ऽ लगलखिन सफैया करबा आ दे करा देलखिन। देखियौ आब जे दोबारा छै, जब हमर घरवलाके दिक्कत नहि छै, हमरा दिक्कत नहि छै, मान ली हमर हमरा बेटी छै तऽ हमरा कमाए पड़तै, दहेज दिअ पड़तै, चाहे जे भी करऽ पड़तै, हम दुनू प्राणी कमेबै। जब हमरा दुनू प्राणीके दिक्कत नहि छै बेटीसँ, तऽ अहाँके किया दिक्कत? देखियौ कनिया, आइ काल्हिके युग ई नहि छै। बेटीके अगर लोक पढ़ा लिखा दै छै उएह तऽ बेटासँ ज्यादा बेटी फ्लॉट अथी फ्लाइट उड़ाबै छै, बेटी डॉक्टर बनै छै, इंजीनियर बनै छै, बेटी की नहि बनै है से आब पहिले दूगो हुनकर बेटी- सोच गलत छै, बुझलियै? आब दूगो बेटी न कटौनी भऽ जाइ छै आँय? तऽ ओहि लए लोक बेटी जन्मेनाइ छोड़ि आ देतै? बेटी जे नहि हेतै तऽ दुनिया चलतै केना कऽ? आँय? आइ उ भेलखिन अपना मायके कोखिमे तहन ने एहि घर एलखिन, आ बेटा भेलनि तब ने अहाँ एहि घर एलियै। से बात नहि। आँय? सब जे बेटे से कहू ने जन्मेतै पहिले। तऽ पुतोहु कतऽसँ लोक लैतै? नहि वंश कतऽसँ? दुनूसँ ने बढ़ै छै। तब दुनू से तऽ बेटे से दुनिया बढ़तै, तऽ बेटे लोक जन्मा लो, खाली जन्म दऽ दो, आ बेटी हेबे ने करतै तऽ तहन वंश कतऽसँ बढ़तै? आँय? नहि, लेकिन ई ई ई बात बाजियौ ने हमरा घरमे तऽ मारि होइ छै। की एना नहि बुझलियै? होइ छै कनिया, घरमे बुझलियै? महाभारत उठै छै। लेकिन एगो बात कहि दै छियनि दीदी, हमर जान किया नहि चलि जाय, हँ, लेकिन हम एहि बच्चाके एहि बेर नहि हटा सकै छी। हमर हत्या- घरोवला अगर तेज सुनू, देतै तऽ एकरा हम जे दुनिया हत्या बलि कऽ कऽ करबै खयबै। तऽ एहिसँ बड़का पाप दुनियामे किछु नहि छै, बुझलियै? ये सब अपना किस्मत से दुनिया में आबै छै। छेबे करे। अहाँ बेटा जानै हुआ, बेटी छियै हुआ। जे केहन किस्मत हेतै नहि हेतै से नहि। आ उ जे ओना करै छथिन तऽ उ आइए के नहि छथिन, ओ सब इहे दिन के ये छथिन, इहे बुझलियै? ये सोच से ना हाँ। गांव देहात हो आ चाहे जहाँ भी हो, लोक के समझ निगेटिव सोच अबैत रहै छै जे बेटी ये ना बेटा ये ना, बेटी ये ना बेटा ये ना। देखै छियै 100 बेर लोकके अभियान अबै छै, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ। किया अबै छै? इएह सब लऽ कऽ अबै छै जे लोक बेटीके नजरसँ देखऽ नहि चाहै छै। बेटीके चाहै छै कखन हत्या कऽ दी आ बेटा लऽ कऽ रही। तऽ बेटे लऽ कऽ तू अपन वंश बढ़ा ले, से कहू पहिले। नहि जाइए ये दीदी, की कहू, हुनकर अजब हाल छै, बुझलियै? आइए से नहि, टोलो पड़ोसो लोकसभ ओ उएह कहै छथिन, ककरो जे बच्चा भेलै तऽ फल्लाँके बेटी भऽ गेलै। आब कहू, बेटी भेलै तऽ की भेलै? नहि, आरो लोकके खुशी हेबाक चाही जे जाहि धरती पर बेटी नहि होइ छै ओ धरती शुद्ध नहि होइ छै। जिम्हर जाउ तिम्हर इएह। बुझलियै? तऽ बेटीसँ की नहि होइ छै? आँय, से कहू पहिले। बेटी से सब किछु होइ छै, तऽ बेटी हाँ। जन्मा के अहीं के घरे धय। हमरा घरे अहाँ नहि हमरा बेटी घरे छियै? पंचायती नहि अहाँ नहि करब। बेटी छियै, पंचायती अहाँके करा बजाबऽ देतै नहि ने। जाइ छी। अहाँ बिन जन्माने चलि एलियै। अहाँके मायके बजाबऽ नहि कोखिसँ जाइ छी। नहि अहाँ हमर जन्मलियै। माय छी कि हमर दादी अहाँ छी नानी, जे अहाँ हमर हमर पंचायती दादी। करब? करब हमरा ने बेटी पंचायती, सोहाइया कि नहि चल, चल, सोहाइया? करब ने पंचायती। चल चल, मुखिया ने बनैया, मुखिया ने बनैया। मुखिया ने बनैया। देह जरैया। मुखिया ने मुखिया बनैया। मुखिया ने हमरा बनैया। बेटा के बाप छै गे, हमरा बेटा के बाप छै। एकर साउथी, एकर साउथी भातार के मुंह में हेक देबै, भातार के मुंह में हेक देबै, सासुर के सारा पर हेक देबै, सासुर के सारा पर हेक देबै। मांग जरौनी ने तू आगे। दिलरबा से रही फसल जे सब जानै छै। दिलरबा के जन्मल बेटी छै। दिलरबा के जन्मल बेटी, दिलरबा के जन्मल, दिलरबा के जन्मल बेटी, हैं? ओकरे जकाँ मुँह कान सब छै, भर घर के लोक कहै छै। हँ न, कहै छै चुंगली गे। आ तो जे पंचायती करै छही, बेटिए जन्माबऽ के छौ तऽ चलि जो, ओकरे घरे रहिए, बुझले? ओकरा घरे किया? हाँ, ओकरे घरे रही। बियाह कऽ कऽ ओकरे समझले? घरे एलियै। आ हमरा अंगना में बेटी नाम चीज शब्द नहीं आबऽ के चाही, आई बेटा बुझले? करत। आई बेटा आ कर घर में आ के जे अट्ठा हम जर धऽ देबौ आबे नहीं अहाँके छोड़ा करैके के। या ने, आई अहाँ फैसला करब। भइए जतौ। जे अहाँके आई करैके से अहाँ फैसला करब। भइए जतौ। आई छोड़ा के भऽ आबे जाउ। नहीं। बहुत ही गांव में चोय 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 भऽ गेल तोरा चलते। आई हमरा से उ चुंगली लड़लक। हमरा हमरा चलते? तोरा अहाँके चलते। अपना चलते। हैं? अहाँके अपना जे अहाँके अपने चलते। डर न है ना? हैं? अहाँके अपना अहाँके जकरा जे सोहाय छी से करो। हमरा बेटी नाम से नफरत यऽ, हमरा बेटी नहि जन्मैली नहि चाही। अहाँ एक बेर नहि नहि, हम मरतो जन्मेलियै। काल तक इएह कहबो। अहाँ नहि जन्मेलियै तऽ जरूरी नहि छै जे दोसरो नहि जन्मेलियै। ओ अहाँके तो बेटी जन्मा के हमरा बेटा के माथ पर कहै छी जे बोझ डालऽ चाहै छै। अहाँ नहि चाहै हाँ? छियै ने हमरा बेटी के भार उठबै लए, आ चाहे अहाँके बेटा नहि उठायत ने। भार हम के एखन बात जिन्दा नहि छियै। छै। हमरा बच्चा बेटी के- नहि चाही है ना? तऽ नहि चाही। हमरा बात बेटी रहै। चाही तऽ चाही। ओ जन्मा के देखा ने पहिले। देखबे करबै। जन्मा के देखा ने देखबे पहिले। करबै। आ अबै छौ छोरा तऽ आई भइए जेतौ फैसला की। हाँ, भइए जेतै। एना हमरा दिक्कत- एना हुआ वाला हाँ। छौ, जे करबा के छौ से कर। जखनी तखनी रस्ते पर टोक दे। कालो भैया हो। तहूँ टोकि देला, की भेलो? टोक देलियै तऽ कथी हो गेलो आँय? रे, आइ काल्हि सब हमरा टोकि रहल है। हमरा बुझी रुकैत रुकैत हमरा जाय घर, हम 1 घंटा में जायब। तऽ कथी टोक देलियै तऽ कथी हो गेलो? नहि, अच्छा टोकिए देला तब आज की भेलो? एक तऽ हम अपने परेशान छी, अंगूरी काकी नहि हँ, ओकरासँ 20,000 रुपैआ लै छलियै से जखनी देखे रास्ता पैरा सब टोकते रहे। तऽ हमरा पास पैसा नहि बुआ जे अभिये कहि दै छियौ पहिले। तोरा कहलियौ तऽ पैसा मांगि रहल छियौ। तऽ हमरा बुझायल कि पैसा के चर्चा करै छी कहीं पैसा मांगबै, तें दुआरे पहिले कहि दै छियै। हम अपनो टेंशन से रहै छी एकदम, बुझी घरमे गुहा गंजन भऽ रहल है। कथी भऽ गेलो रे? हमर मायके नहि देखै छी चालि चलन, ओकरा बेटी नाम से की रखल है, नफरत भऽ गेल है नफरत। हमर पहिलुक जे भेल छल बेटिए होयवला छलै बुझलियै, हम मायके कहनाम पर ओकरा गिरबेलियै। ओ तऽ समझाबै छौ कैला नहि मायके बेटी आ बेटा में? अरे हमरा तऽ लगे कलेक्टरो आबि के ओकरा समझेतै ने तऽ नहि समझतै, तेहन ओ जिद। ओकर कथी कहनाम है कि कथी ओकर कहनाम है? देखी ओहि बेर तऽ गिरबेबे केलियो, एबरियो फेर जे है हमरा बेटी। ओहि बेर में तऽ तोर माइए गिरबेलको छल। अरे झगड़ा एबरियो कहे कि गिरबा, जांच करबे कि कहाँ हम जबरदस्ती हम नहीं करबे आबै छियै। सही में तोर माय पागल हो गेलो। तऽ वएह ओकरा कोई समझावे वाला जे गोटी रहते टैबलेट तऽ घुसा देतियै मुँह में बुझली, समझिए नहीं रहल है। कहाँ से समझतो? हमरा तऽ लागे कोई सिखाय नहीं कि ओकर बहिन उहिन सिखेने वाला ओकर ओकर कहना कि जेना हमरा बेटे भेल ना तऽ हमरो खाली पोते हुए। आब तऽ ई तऽ भगवान के देले, तऽ ई बेटा बेटी में की ने अथी अंतर हम बुझै छियै, तू बुझै छियै, हमर माय नहीं ने बुझै ई बात। केकरो देखै छियै 5-5 गो बेटी हो जाए तऽ एगो बेटा हो जाए, आँय आ ई बेटे पर खाली पोते पर नहीं समझतो। लेकिन हमहूँ दुनू प्राणी ठाने छियै बुआ, होतै तऽ बेटिए होता, जे होय बेटिए होतै, तू अपने फेर आगे जाके बेटिए होतै तऽ रखबै। डरा नहीं, वो ओकरा बोले तो बुढ़िया है, बूढ़ सूढ़ है, पुराना जमाना के। अरे बेटी बेटा हमरा होत हम देखब ना आगे फिर। पढ़ेबू तू, कमे खिलेबू तू, ओकर की टेंशन? ठीक है जा चुका। हां हां बजे दियो ओकरा कोई। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ। कथी बाप रे बाप रे करै छियै? एक तऽ हमरा अपने लेट भेल जा जे गाम घरमे केहन लीला होइ छै टोला पड़ोसामे से नहि देखै छथिन, से कहौथ ने की लीला होइ है? ई ललिया जे छन से की कहै छै जे की कहै छै बेट बच्चा जे पेटमे छै कनिआँके, तऽ ओ कहि रहल छै जे बेटी नहि हेतै बेटी हेतै। आब कहू हमरो छलै मिलल, हमरो मालूम है ई बात। आप बाबू की कहै छी? कह सरकार तऽ ओनाहितो कहै छै बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, वएह ने कतेक अभियान चलै अभियान चलै, आ तकरा कहै कि मारि देबै हम ओकरा सफैया करबा के, हमहूँ देबारलियै हँ। हे ई सब बात किया करै छी? नहि हमरा चाही पोता, पोता चाही पोता। हम भगवान छी अहाँ जे गेट के रखि लेबै? ऊपर वाला के देन है, बेटा हो बेटी हो हो दियो। चीज सुनो तऽ ऊपर वाला के देल छै, आ बेटी जे नहि हेतै तऽ दुनिया केना चलतै? केना चलतै पहिले कहू? आँय बेटे से दुनिया बेटे से दुनिया चले है कि बेटी से दुनिया चले? भेलै हन आ से ई मनुख छियै कि जल्लाद छियै कि की छियै, हमरा तऽ कुछ नहि फुराइया। अरे हमरो राक्षस छियै बुझाइया, नहीं दोसरो के बेटी देखै है तकरा झड़क झड़क लगे। ऐसे पहले सुनै छै कि हम सफैया करवाई नहीं, फिर हम सफैया करवा कहलक कनिया जे कहै है जे एकरो सफैया करवा दैला, नहीं करेबा सफैया तऽ घर में तांडव करबै ला, लड़ाई झगड़ा हरदम मारि करे है कहाँ दिन। आ एगो बात, ज्यादे सफैया केला से खराबी करल तऽ ओहो नहीं होते। अरे खराबी तऽ जे करतै से करतै, आ बेटी ककरो भगवान दै नहि छथिन, एकटा बेटिए ला लोग गंगा कमला जाइ छै। आ जे निपुतर है जेकरा नहि होय एगो बेटियो नहि होय, ओ तऽ तरसै है, मुँह से नंगरी नहि होइ छै, तऽ बेटियो भऽ जाय नंगरी ला रहै छै जे एकटा घरारी पर हमरा हुए। ई देख लियौ ना तांडव करे है ककरो गोदान में नहि छियै, ई गाँव घर के एगो जल्लाद छियै। एकरा 10 गोरा मिल कऽ आ जा कऽ कहथुन गऽ, नहि तऽ सब कहतै हम बेटिए नहि हुअ देबै। तऽ बेटी जे नहि हेतै तहन ई जे बियाह केलकै एहि घरमे एलै तब ने एकरा बेटा भेलै, तभिए ने भेलै, आ कि पहिले से लऽ छलै तहन ने ओकर पुतोहु एलै। आ कि अगबे एकर से घरे वाला रहितै आ ई एबे नहि करतै तऽ कहाँ से एकरा बेटा भऽ जेतै? कलुआ नहि तऽ भऽ जेतै। हम तऽ बहुते कुछ कहि देलियै ओकरा जे नहि हुए ने तऽ बेटा पुतोहु अलग सुताओ। झगड़ा केलकै हन ओ कनिया जे बतियाइ छलै वएह ले अपना घर लऽ जाउ, अपना घर अथी कऽ लिअ, तू एहन छे तू ओहन छे, मतलब उकट पुकट कऽ जे हाथ मेलो हमरा ओते ओरियाइया से पहिले कहू। मतलब अङ्गनो जाके ले गेलियै? अब अङ्गनामे आब गेलियै तऽ ओ नहि छलै हन, ओ कनिया छलै हन, तऽ बैठे तैठे लए बेचारी बड़ नीक बात विचारसँ बतियेलै हन आ बात व्यवस्थासँ, आ उ जे एलै हन अगिलेसी तऽ आगि लेसऽ लगलै हन से पहिले कहू। ओ तऽ आओर उल्टे अहाँ पर की केने होत, बरसैत होत अहाँ पर, आब अहाँ केना बर्दाश्त करै से अहीं बुझू। एकरा जे बस चलते तऽ गोली से हमरा उड़ा दे तब ओहना बसे न चलते। अरे ओकरा से मुंह न लगाओ, जे कतु कर अपने उड़ जेते से कहत पहिले। अरे ओकरा से मुंह न गारि दऽ देने होतू। गारि देबे केलक, कोन गारि पढ़लक? जब हमरा नाच के देखा देलकै तब अहूँ के बुझू की अपने नोचै छलै हन, अपने अपने नाच के देखाबै छलै। अपने घर में फैज झगड़ा बेटे से पुतोह से होते, छोड़ दियो जेना जे कर दियो, लोग छोड़िया देते अपने पुतोह आ बेटा मसाला पिसते त नीक हेतै। बाप रे बाप, जिम्हर जाउ तिम्हर एतबे खिस्सा, जिम्हर जाउ तिम्हर एतबे। रे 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 सुन सुन, थूक जे फेकै छै ई हम की छी? हम की छियै से पहिने कह। तऽ अहाँके देख के हम आँय? थूक फेकलू हँ, आँय? ना हमरे लग किया फेकलही से कही ना। हे हमरा थूक फेके के छल, ना फेकलू। हमरे हमरे लगा के किया फेकलही? हाँ फेकलू अहाँके देख के। ना से किया हम अहाँ- कुकर्मी या कर्मी अहाँ जैसे कि ना चोरनी आदमी- छिनरी से अहाँ कह जैसन पहिले। हम देखबो नहि आँय? करै छी। देखबो बाप रे नहि पोती करै। होय तऽ मान के अहाँ हॉस्पिटल में हाँ ककरो पुआ निक लगे छै, ककरो मलपुआ निक लगे पोता छै। चाही, तऽ पोता, हमरा ने? पुआ नहीं चाही, हाय। मलपुआ चाही जे हाय एक काकी। महीना तक ले लोग खाइ पाप छै। लिखत अहाँके पाप। ए आई के छोरा पाप आ पुण्य के व्याख्या करे लगले रे बोहक पोता। ए, ज्यादा गाड़ी नहीं आय, दे, आय। गाड़ी नहीं दे आई के छोरा तो हमरा लूर सिखेबे रे। कथी हम? जे हम पोती रखिए कि पोता दिए? तऽ पोती होय तऽ कैला ओकरा खलास करवा दै छियै? ओ हाँ, अभी हमरा हमर कालू मर्जी। कालू अहाँके बेटा हमरा मिलल। बेटी नाम से नफरत या हम बेटी नहीं जन्मैनी न हमरा बेटी चाही। जब बेटी नहीं हो तब पुतहु कहाँ से मिलत? के हाँ? के का? पुतो? हाँ? पुतो त घर में लाइला खाली छी। बेटे से भैया दुनिया अल्लाह चले। ही छी। बेटे से दुनिया सुन, चले, लूर काकी। नहीं सीखो हमरा। कथी लूर नहीं से सिखाबै लूर छी? नहीं सीखो हमरा। तोरा बाप के मजाल नहीं छौ जे ए, हमरा फेर लग हमरा बाप बजतौ। के अथी नहीं आँय? बोलू। तोरा बाबा चश्मिल्ला के नहीं हमरा औकात छौ जे हमरा लग मुंह उठतौ। आ ऐसे- तो मुंह में ऐसे हक तऽ बाबा गाँवमे एले रे, पटरी बुआ नहि खाय पोता। अहाँके, पटरी। मुंह में हक बाबा एले, हाँ? नहि कहै छी ने, आँय? आइ गाली। गाँव में मुखिया हाँ, सरपंच के हाँ, औकात नाच छै जे लू, हमरा नाच लग लू, बाजलै। एना करके। आँय? आ तू बजबे हमरा लग? ज्यादा ज्यादा आँय? पंचायत बैठा देब हम काकी, बेटा कह दै छी। बेटी। कथी बेटा बेटी? बेटी बेटा जनमाबऽ बेटी में के की अंतर है? आँय? हम तऽ कहै हे दी दाता दिनकर, ई एकरा जे बियाह होय तऽ एकरा छेड़ा पोका लागल बेटी दिया हो फेर कह दै सत्ता छी, सोहा। ज्यादा नहीं तऽ फेर फंसा देब हम। हाँ, कथी फंसेबे रे? कथी फंसा कथी देब? फंसेबे? कथी हाँ, फंसा कथी फंसेबे हमरा रे? बियाह के बारे में किया कथी बोलिए? फंसेबे? बोल ना तू। अहाँ से तऽ बोल मुँहे ना। लगे ना अथी है। भाग बेटा भाग पोता चाही, पोता। भाग पोता भाग होइबो नहीं पोता। करतौ, पोता होइबो नहीं भाग करतौ। ने चटक पोता, भाग। त्यागे दियौ आब, आब ही के नहीं कहियौ। बाप रे। कते से ए, कतऽ चलि गेलही? कतऽ जाइ छी? अपन घर जाइ छी आब, बुझलियै? ई घर अपन घर दिमाग हाँ, दिमाग हाँ। सठिया गेलौ कि ई तोहर अपन घर छौ? सठिया तऽ तोहर दिमाग गेलौ। आँय, भरि गाँव जे झगड़ा केने घुरै छी, बता बता। रे तऽ हाँ। केना नहीं झगड़ा करियै? ई झगड़ा के जड़ ई छौ। हाँ। ई नहीं बेटी जन्मतौ आ ना हम भर गाँव के वएह झगड़ा। झगड़ा के जड़े खत्म कर रहल छी। हम दुनू प्राणी जाइ छी ससुरारे में रहब, वहीं बच्चा जनम। तू यहाँ नहीं होय देबी। लेकिन ई बच्चा नहीं हटा सकै न। छै तो। तोरा नहीं ना कहने हटा से सकै छै। कि सबसे ठीक जे छै, लड़ने घुरै छी, अभी फुचका कहा दिन ओकरा मुंह में होगे छली कहा जो जनमतौ तऽ बेटिए, लेकिन हाँ। बुझबै जे ना हमरा बेटा छी ने पुतोह छी तऽ बस, पोता पोती कतऽ से? जो। तब तोरा बेटा बेटी में फर्क हाँ जो। पता चलतौ, आ बुझलियै? कथी के फर्क रे? बेटी नाम से हमरा नफरत ये, ए। बेटी नाम से। चल ठीके हो। हाँ जो। रह। चल जो भाग। नहीं नहीं इधर मार चल। जो।